आया कखन की जेबै? या अथी पूरी सब बनैली या आब सब चीज बान्हि लै छी तब चलि जायब। आ का है अहाँके भौजाई? भौजी चलि गेलै खेत लऽ कने। दूरे बस आयो नहीं नहीं मान अभी तो नहीं नहीं मान के छोड़ के खेत में चल जेतै। अब अपना सबके ओते कारण पॉलिश ना लगाब, अपना सबके कारण से कथी करै छी हमसब? अपना सब छलियै तऽ आब अपना सबके कारण से कहूँ काम रुकि जेतै। आ का है अहाँके भैया का है? भैया घरे में है। घरे में है? हाँ। तो ओकरा बजाइयो ना। कथी कोनो काम है भैया? काम नहीं है जे गछने से कहिया देते, कई बेर हम वही सामान लागी बजाइयो। तो गछले तऽ काहे राख ले? कथी काहे राख ले बजाइयो ना, पूछबे जतऽ से ततऽ से देते। तऽ गछलहवा सामान तऽ अहाँके आइ ना काल्हि तऽ देबे कर। नहीं हमरा चाहिए, हम कई बेर आब लेट सेट भैया अपने हे, हमरा पक्ष में रहबे कि ओकरा पक्ष में रहबे तू? जे हाथ से साथ कहै छै you फटल फटल बजैया। ठीक है हम बजा बजाओ। छी, अहाँ अपना भैया से अहाँ बात कर लेब। कथी ये से कहू? बात करू तो बात नहीं भैया हो भैया जरंत नहीं तर भैया भैया बजा जल्दी सार नहीं तर ये मारा वो कथी कहै छै, आब देखो कथी कहै छौ। हाँ, की बात कथी कहै छियै? आ बैठू ना। हाँ कहू। कहलियै आब जाइ छी। तऽ जाउ ने तऽ। तऽ ओहने केना चलि जाउ? तऽ केना के जायब? अरे रे बा बिसरि गेलियै? कथी बिसरि गेलियै? सुनै छियै? हाँ सुनै छी हम। नहीं है याद कुछो? कथी नहीं है कुछो याद? अहाँके सब कुछ तऽ मतलब पूरी खीर बनाइए देलक, आब कथी लेब अहाँ? ए देखियौ और पूरिया खीर के बात है। और कथी के बात है? नहीं नहीं हम जे दुइये दिन पाबै छी कथी हम अहाँके कथी तिल कुर्ती धारने छियै? है तिल कुर्सी धारने छी एहन भाषा किया बजै छियै? देखियौ आइए केना हमरा भैया जोड़ा अहाँ बात करै छियै? ए तऽ पूजा करू कथी खराब बात करै देखी छी तऽ देखी तऽ केहन केहन बात बोली गे दैया। हे आ उल कनिको धीर जेना के लक्षण अहाँके? ए हमरे आ उल्टे डटे छी। तऽ आइ आइ बेइज्जती करै छी। बेइज्जती हम करै छी कि अहाँ करै लागली आइए बेइज्जती? अहाँके हमर भैया बेइज्जती करै हब। अहाँ तऽ चुपे रहू बुझली कि ना? नहीं नहीं हम पूछै छी देबै कहिया? कथी देबै कहिया? कथी कहै छी अहाँके? दूरे बा नहीं नहीं कोनो चीज याद नहीं है। नहीं हमरा कुछो याद नहीं है। चुपचाप भला आदमी के काम है तो हमरा दे दू। कथी दे दू? हमरा कुछो याद नहीं है, नहीं कुछो कहने छी। जाओ अपना घरे। ए जब अपना मेरे देवे के पाला है तो नहीं देब। आय नहीं कुछ देबै, देबे कि नहीं देबे से कहू। कथी दू? कह दे छी भला आदमी के हमरा अहाँ देखो अहाँ से ज्यादा खून है हमरा। हे कतले ना अहाँ अनसन बैसियो? ये कथी? अहाँ चुप कि नहीं चुप? कह दे तू चुप। केना बोले? कथी बड़ा कह दिया अहाँ? चुप चुप। हे अहाँ देबे कि नहीं देबे से कहू। नहीं देब कथी कहते छी नहीं दे। ए देखो लागे हम घिनाबे। घिनाबे लागब। कह दे छी घिनाबे लागे हम। हे त अहाँ घिनौना खानदान के त छी। देख, हे? अहाँ जे मतलब भला आदमी लगा के अहाँ खानदान से बढ़िया छी बुझली कि नहीं बुझली? हाँ, अहीं खानदान जकाँ हमर खानदान है। हम पूछै छी हमरा देबे कि नहीं देबे से अहाँ कहू। कोन बेर नहि घिनौलियै हैं? मर बाप की कहै शादियो में घिनेबे केलियै, जै बेर अबै छी तऽ घिनेबे करै छी। हम अहाँ से पूछै छी अहाँ देबे कि नहीं देबे से कहू। कथी दू? कथी दू? कथी गछने छी अहाँके? कथी नहि गछने छी, कथी नहि गछने छी? नहि गछने छी कुछो नहि। अय समझा दियौ, समझा दे कहि दही। अहाँ तऽ बात बुझिए ना कहू कलकै या है? ससुराल में अहाँके भैया जरे के हे, मुँह लगल। हम करै छियै, हम ओना करै छियै। ई आदमी देखी तऽ लाज भी हेबे नहि करे जे बोल। ए कथी के लाज आगार में कथी थूको ने फेकब। देखियौ जाउ ना अपना घर नहीं थूक फेकब। हमर दऽ दू। कथी दऽ दू? संपत्ति पूरा लिख दू। ए, हैं? संपत्ति लिख दे, अपना ला हेबे ने करे दोसर के संपत्ति लिख दे छै भिखारी कहीं के। भिखारी छी हम ही छी भिखारी। उनके चल ना चोर अपने कोतवाल के गाँव पर। तू चुप के चुप ले, थूकना फेर दे तोरा, हम तोरे चलते बेइज्जती करी हमरा, उल्टे बेइज्जती करबा हमरा। हम बेइज्जती करी अहाँ कथी बेइज्जती हमरा? दूरा पर के बेइज्जती करे ये- जय बेरा बेइज्जती करी खिला। ए जय बे देखबी अहाँ। ये यहाँ लिहाज करू ना जे घर के जमाई छी। हे कथी लिहाज करू हम? ए आदमी के लिहाज कथी घंटा करू हम? गे दिया केना बोली एकरो ते मुंह के आस रहली लगेने हम जे हमरा दे, हमरा दे, एहि बेरी दे, ओहि बेरी दे, आइ दे, काल्हि दे, कहिया देबै? कथी अहाँ दऽ दू? कथी दऽ दू? देख, कहली लिख दू अहाँके घर घर आबि सब हे हैं? लिख दू, लिख दू अपना ला है, अपना ला है। नहीं तऽ अहाँ ओहि हम जाइ छी, जाइ छी हम अहाँ। हमरा वो जाए कहाँ दुन घिनाले है। हम घिनबै छी जय बेरा भेट बेरी घिना। भला आदमी के काम है त हमरा चुपचाप दऽ दू नहीं त ठीक न हो जाय बेर। कुछो नहीं देब। हो भैया जे गछले छो से दऽ न दहो तहु कते घिनैले छा। कथी हम गछने छियै? कथी गछने छी याद हाँ, पाइ दू? हाँ। बकरी गछने छी बकरी। तऽ बकरी नहीं देब, नहीं है हमरा बकरी, एके गो बकरी है। हे सर कहि जाइ छी ठीक न हो जाब। ए भला आदमी जकाँ जायब अहाँ? हे देखबै अहाँ, देखबै हमर बकरी नहीं देब अहाँ। नहीं बकरी नहीं देब। देबे पड़त। नहीं देब। आइ कहि जाइ छी बकरी देबे पड़त तऽ देबे पड़त। हम कहै छी नहीं देब तऽ नहीं देब। ऐ सर देखबै आ। हे कहीं मुंह सम्हारि के बाजू। मुँह सब देखी। जे देख जे ठोके के बुला करे। ऐ सर कथी के जे, कथी के जे? देख देख छी केना बाजै। सुनो ना तहु सब। तोरा गाँव में ककरो इज्जत हौ सर? हम देख हाँ भैया सुनो ना, बकरी लगी ते घिना दो। बकरी हमरा चाही तऽ चाही। हम कतऽ से दिए बकरी? हमरा की बकरी नहीं दे। ये छो खुटा पर सिंह। ये तो बकरी किन के ला? नहीं देबे सरकार लेके ला रे सर। नहीं नहीं की कलो बे नहीं देबे। तू सरकार लेके ला। बस सर जो है अपने बड़े चल जाबो, बकरी ला के जाबो। नहीं देबो बकरी। देबे करतौ। बस सर बकरी ने दे के आदमी सरकार लेके ला, वहन वहन सरकार लेके ला। हम नहीं सरकार से बकरी। रूसल रहे देके ला सरकार ले। नहीं सरकार लिए। बकरी का है भैया के दूरा वो तो खांसी है, बकरा है। चल। खांसी है। ले उठो। ये उठो। ये चढ़ाना के बकरी है। तू रह जाइए। चढ़ाना के है अपने हुए चढ़ते। कौन भगवान के है? कौन देवता के चढ़ाना है कह? ये दसाई के है बकरा। दसाई के बकरा है ना? हाँ भैया। दुर्गा महारानी के मानने छियै उ। दुर्गा बधिया करा के बेचबै हम। चल ये चल ना। चल सर केना हम खोल दै छियौ। चल चल। ये कथी छोड़ ना दियो। चुप। ये है। कितने घिना भी है। पकड़ू तो पकड़ू, उठ। सार नहीं तो। सुनू ना ये चढ़ावना के है। पानी देबो सर, पानी देबो। खोल त बकरी, खोल ना। देखियो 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 केना कुरहर लगाबै छी काटे। ऐ ऐ गाय में नहीं को सुन। चुप चुप तू मुंह चुप। घिनाबै छी तोरा घिनबै ना। खोल ना बकरी। सार अभी हम पानिए दै छियौ। देखो देखी तोरा तो वही ठीक करबो। बकरी लइया। नहीं हम जबरदस्ती मांगे छी, जबरदस्ती मांगे छी बकरी। जबरदस्ती नहीं लिए खोल हां। कछु ना बुझै ऐ गाय में नहीं भर वाला आदमी। ये आदमी के कोई नहीं कहे वाला बेचता के। आ यहां अहां लेखा बेचता बेचता खानदान के। ए देखी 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 केना कुरहर लगे जरा खोसी के कहते दुर्गा जी के भोग लगबे त तोरो भोग करा देबो। हम जरना छी जे फाड़बे। फाड़ देबो सर। खोल ना तू। देखियो देखियो चढ़ौना के बात हे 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 रुका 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 कथी लेना ई? देखी त जरना जगह है। हे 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 कथी कथी? रुका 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 पहिले सुन कथी भेलै कहाँ हमरा भेलै कथी? चढ़ौना ला रखने छी खसी। हां हां आ ई कहे हमरा बकरी दिया, बकरी हमरा है नहीं। आ एकटा ई नजदीक आबि गेलै दुर्गा पूजा, हैं? आ दुर्गा जी के मानै छियै। आ उ जबरदस्ती खोइ देला जाइ है। त जबरदस्ती है छी। जबरदस्ती ला जाइ छी। बियाह में सरकार लगी ई सार बियाह में सरकार लगी बकरी दे। 5 बजे 7 बजे एलै बकरी के लागी। एकर हम नौकर छियै जे 2 दिन पर तारीख ढोबै। ये हमरा बकरी नै दैया। कथी के भैया ई बकरी लागी घिनैले है, एता ओत घिनाबै है। हौ एते जे घिनमा घिनौनी केने छ बुझी छ कि घिनौना जमाइ हो त एकटा द के लान दै छ सरकार नै छ त हैं? है त बकरी है से द दिया, ई त हम चढ़ौना ला रखने छियै। चढ़ौना ला रखने है, हमरे लागी चढ़ौना ला रखने है। सरकार लगी ओकरा कैला जे बकरी देबै देखू ना अभी। सार नहीं त अहूँ बेटी जमाइ छी त एहिठाम कोना केला घिनबै? बेटी जमाइ छी ई घिनै नै, ई बेचता है। हम घिनन छी। देख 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 भैया कथी कहे एगो बकरी लागी नहिरा ससुरा सटकरी घिना देले। तू तोरा तो चल ना पंगबू हम। हां पंगबी सारा होइए पाइ दू। सुना ना सुना ना हम कथी कह आइ हो भैया बेचता साथी तो बेचती तो पूरा गांव के कर रहल छ से द न दह एकरा। समझाइए हमरा सार के। द न दह। लो जो सार लो जो हम दोसरे किन ले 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 सार द the. पूरा के बाद सार जे एला घिनौला त देख रही ई सार पिज्जा के रखने रहबो पिज्जा। आब आब कथी लागि घिनौतै? द देली हमरा सुख शांति सब रह दई अब। जो सार बकरी से जो पूरी के मोटा उठाओ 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 पूरी घिनै नै आइ के सार हमरा दूरा बजाय ले लाबे एकरा बिदागरी कराबे सार हम पंगबू मुर्गा जका। मुर्गा जका पंगबू पूरा गांव के बेइज्जती क के धइने। चल चल जो सार आइ के बाद नै भाग सर। आब थूको ने फेंक भाई नहीं अब सार हम चल। देखै छी नै जाय चाहे भैया ला जाय छियो। हां ठीक है जो निमन जगह दे क दिहो। केना एहन बेस्ता जमाइ क लेल ह? दू क्या नै गेलियै जे हम एहन छलियै, एहन हम बुझते त करतियै। पूरा घर के घिना के रख छी, पूरा गांव समाज के बेइज्जती बेइज्जती क के ध देने। बेइज्जती खानदान के त हेबे है, उ खानदाने ओकर बेइज्जता है। भन्ने द देलो ह ई एकटा त भार त उतर त गेलो कम से कम। ठीक है ला हम दोसरे किन। ठीक है जा।